खोजे किसनमा रोटी रे। पूरा बाड़ी के की करै छै, झेलिया दै छै आ जते जंगल झाड़ है सबके उखाड़ि के फेंक दै छियै। जब तक नहि उखाड़बै तऽ जते कदुआ के पेड़ है सबके जाँति देने। देखै छी, देखै छी भिंडी के पेड़ जे रोपने रहियै तऽ बकरी वाली सब की केलकै, सौंसे खिया देलकै। आ कदुआ में कनि टाटा बतियो लै है तऽ बकरी सब आबि के खिया दै। सबटा के झेलिया के तामि दै छै आ पूरा फरकी ढट्ठी लगा कऽ घेर देबै। बस एक बेर अगर कदुआ फड़लक तऽ देखियौ, देखियौ एकटा एतेटा भेलै कदुआ, बतिया एतेटा भेलै। आँय इहे बढ़तै तऽ नमहर होतै तऽ खेबै बना के। मिरचाइ रोपि दै छियै, भिंडी रोपि दै छियै, साल भरि कम से कम 6 महीना खेबै उपजाबके। दू परानी छियै, कते खेबै? एक मुट्ठी के तोड़ि के लऽ के जेबै आ खेबै। पूरा टाइम अथी कऽ लै छी। अरे की बात? हमरा से कोबा पूछलही? कथी? हैं जे ई अथी सजिया जमीन में तू साग उपजेली हन। कथी सजिया जमीन? हैं? कथी सजिया जमीन? कथी सजिया जमीन? इधर आके बात करा, सामने दूर से नहीं, इधर सामने में बात कर। की बात है? हाँ, अबै छै। की बड़का अथी बन है, 30 मार खान बने है। जे ई जे सजिया है, हाँ। बंटवारा भेल है। है, कदुआ के लत्ती देख के लाइट पड़ला त ठोट पकड़ के उठा के ए, बजाड़ देबा। छोटी मुंह बड़ी बात। कथी छोटी साला मुंह? मारबो त तुम्हारे। ए, अंगुरी हटा के बात करा। आई रे पा। अंगुरी हटा के भैया बात कर। भाग तो रे। भैया, भैया भाग तो रे। ए, फेर, फेर। आई रे। इधर उधर कदुआ है। अरे, ई एहि पर तू किया कुदाल के लिए रे? बुझे कोदारि हाँ, केना लेबै? हाँ। जमीन हमर है, बाड़ी झाड़ी हमर है, घर हमर है, तऽ तू आके में करबा साग अभी सब्जी? बंटवारा फेरे। हाँ, बंटवारा भेले। बंटवारा होय चाहे नहि होय, हमरा पास रुपैआ छलै, हम जोता कोड़ा के अपन साग सब्जी लगा लेली। तऽ हमरा अपन खाइ छी। पूछता की पूछला तोहर हमरा से? मालिक, तोहर गार्जियन, तोहर हाँ, बाबू छियौ, छियौ छियै गार्जियन। गार्जियन। मालिक छियौ, गार्जियन चल जा छियौ। एतऽ से निकला खेती में तू से। जो एतऽ से। कतऽ से? तू निकल खेती हम में एतऽ से। से कतऽ जेबै? हाँ। हम एतऽ से कतऽ जेबै? कतऽ नहि निकल पाबै। सीधा काट देबऽ, दू खंडी कऽ देबऽ तोरा हम। दू ओ, खंडी कऽ तू देबऽ। हमरा काटबी रे? हमरा करबा चरसा ने अपनो चरसा। हमरा हमरा हाँ। हमरा चरसा ने अपनो। चरसा ने। तू भा बात कर रे। तू हमरा हमरा तू भा बात कर रे। ला साला के। ला। हाँ, हाँ। हाँ, हाँ, काट देबऽ, काट देबऽ, काट देबऽ हम। हमरा खत्म कऽ देबऽ सीधे। हाँ। खत्म कऽ देबऽ। अच्छा रुक। खत्म कऽ देबऽ, मारि देबऽ हम। हाँ। कथी बुझै छौ? अच्छा। कथी? आँय? दू खंडी कऽ दऽ, दू खंडी। तोरा जान दे, मार देबो जान से। हमरा जान से मारि देबऽ। अखने हम तेहन उठा के पटवा के डेन हाथ हम तोड़ि देबो। अच्छा अच्छा, एना नहि होतो। हाँ। जाइ छै बुढ़वा के कहेला। ए। अपने सज्जा पर हमरा पे हमरा तऽ पुछलक नहि। बुढ़वा कथी करे? बुढ़वा घंटा उखाड़ि लेतै। हाँ। बुढ़वा कथी कऽ लेतै? गब्बर। जमाने गब्बर। तऽ की आँय? सबके घर से निकाल देबो। ए घर से निकाल जाइ छै हमहूँ देबो। बहू के कहला। कह जाइ छै दे, बहू के कहला। हाँ। तब तोरा बहू से थुरबेबा। हाँ। भावो से थुरबेबा भैंसुर के। ए, दोनों, ए, दोनों श्याम बहू के पिटबो हम, श्याम बहू के। ये ना हाँ, तब हम आब के पिटबो। आइए दीदी। हाँ कनिया। अहाँ कते नीक छियै, बड़ हो के हम जे कहै छी से कऽ दै छियै। अखन जा हमरा माथामे ढील छै तऽ ई ढील ताकि दै छथिन, कोनो काम कहै छथि ना कऽ दै छथिन। अरे तऽ कैला नहि कऽ देब? हाँ बताउ, अरे दुनू दियादनी तऽ एके जगह रहब ने। सही आँय? बात कहल। कि पड़ोसी आके अहाँके कऽ देत? बड ढील भऽ गेल है, की कहै छथिन काम काज में लागि जाइ कहाँ छै। गेलै? छोड़बै नहि गए मोटकी, एतऽ तू ढील हरै छ, ढील हरै छ। कथी ओतऽ भेल? सोना के उठा के पटकने की छलै भेल? खेती कैला में। मारै छै? आँय? सब्जी वाला खेत में हमरा उठा उठा के पटकलक हन के? तऽ ई मौगी का से मनसुखा से? भैया। हाँ, आखिरी दुनू सौतीन मिल के छै, मिल के छै। के तऽ के हमरा के मारै छै। एकर से अहाँके पटकने छै? हाँ, देखै छी, छोड़ दे अपने छै, आइ जे धोछी निराशी, तोहर से के एते हिम्मत जे हमरा घरवाला के मारतौ? आगे धोतिया तऽ तोर साय हमर साय के छोड़ देले होता। देखिए, आँय? धोती देखिए। निराशी तू छे। ए धोछी निराशी, गे जे से के अपना बस में कैले है, जे जे से के कहे से से करे है। लेकिन आब बस में हम नहीं रहबै। तू अपना साय के बस में कर ले। देखी। नहीं हिम्मत कर ले अपना साय के बस में। आइ जे धोछी, तू हमरा से मुंह लगैबे? नहीं, तू हमरा तोरा से हम कचार के पचा देबै। तोरा पिटा देबो गे, तोरा पिटा पचा देबो। देबो। पिटा देबो तोरा। हाँ, छोड़बो नहीं। ला साला, का छोड़बो नहीं। खड़ो के मार देबो। ला, मार के, मार के, मार के, मार के। बाबू, बाबू, मार के। छोड़बो नहीं। काट देबो हम, काट देबो। भैंसुर के पजर मोह पोता भैंसुरबा, तोरा मुंह में पात दियौ, तोरा मुंह में हगि दियौ, सतौना पुरखा से हगवा दियौ। टीबी के बीमारी भेल है। तोरे टीबी टीबी के के बीमारी बीमारी धरल भेल है। देखे में नहीं लगै छै। लेकिन हम संग में नहीं रहबै। ए, संग में नहीं रहबै, सब कुछ बंटवारा कर लेबै। यहाँ बाड़ी में देखै छियै एते टा कदुआ खाइ छै, तू खेबै? बुझियौ। एना नहि हेतै। चल ढोरबा बुढ़ा के बजेने आबै छी। सब दुनू श्यामे के भतियान सर के भाई खून के बदला खून लेबै। देखिए हमरा खून बह गेलै। देखै छी दांत काटि देलकै। देखै छी दांत काटि देलकै, हाथ में जब खून बहैये। देखै छी, देख ले। हाँ गे, छै तऽ कुत्ता कुत्ती खानदान के तऽ काटला डरे छै। चल चल ढोरबा बुढ़ा के कहने आबै छी, बजेने आबै छी। हम भी देखै छियै के दोगला दोगली सब हमरा अंगना में आबे पंचायती करेला, वो बुढ़ा बुढ़ा के खचार आज देबै हम। बीपी लो हो जाएगा। बच्चा हाँ, नहीं बोलू। फसाउना कहीं नहीं बोलू, बीपी लो है। आय वार्ड नंबर जी। हाँ, बोलथिन ना पंच बाबू। अरे हम कहलहुँ कि जल नल योजना में जे फायदा भेलै ओहिमे से आधा हिस्सा हमरा किया नहि बाँटि कऽ देलियै? आँय, अरे तऽ देबे ने बाँटि कऽ आधा हिस्सा, जते अहाँके होय से तऽ हम देबे ने करब। अरे चेक अभी लगा देले हबे, अयबे कले काल्हि परसू, चेक तऽ लगा देले, कनि भजे में टाइम लगै छै। हाँ। एक सप्ताह 10 दिन लागतै, तकर बाद हम अहाँके जते पैसा होय सब तऽ हम देबे करब। देखो, अहाँके जे मुखिया होय, समिति होय, पंच होय, वार्ड नंबर होय, सब भेलियै एक आदमी, बुझलियै? जे अगला कहि देत वएह बात पर अटल रहे के है ना। जा, आँय? बिल्कुल आ अटल ओनाहितो हमरा पंचायती से फुर्सत नहि रहै है। आँय? अरे तऽ पंच पंच बाबू भेलियै यहाँ किया? पंचायती तऽ करही के पड़त ना, जब अहाँ पंच बाबू छियै। हर गांव के पंचायती हम ही करै छै। का रानी बेटकौती होय, सैया दाई बटवा दाई होय, कपर फरौअल होय। देखिए देखिए, मोगी साथे पंचायत करे मोगिया पंच। देख लही दोगला कुत्ता है, खाली मोगिया साथे करे पंचायती करते रहे। हमरा घर में ई झगड़ा नहीं सॉल्व कर खातिर। अरे तऽ हम केकर पंचायती अभी करै छियै? अरे- अखी तऽ वार्ड नंबर से बतिया रहलियै हन। तऽ अहाँ दुनू के फैसला नहीं खत्म होइया? अखनी देखै जे देख एके जगह सटल होइ छै। अरे हम हाँ? सब विकास- सटि के कोन मीटिंग करै छियै अहाँ सब? हम सब विकास के बात कर रहल छियै कि हाँ, हमर हाँ। पंचायत में केना विकास हेतै, केना आगे बढ़तै। सबटा बात बुझै छी, विकास बाद में करब, पहिले हमरा घर में जे महाभारत जंग छिड़ल तकरा पहिले फैसला करू। महाभारत? हाँ। कथी के जंग छिड़ल है? हमरा कथी के? मनसुखा भैया से आ हमरा से दुनू भाई भाई में महाभारत भैयारिये भऽ- में? हाँ, जमीन खातिर। बुझियौ तऽ हम तऽ हमेशा पंचायतीये करैत आ रहलियै हन लोक सबके। आँय, रानी बेटकौती होय, सैया दाई बटवा दाई होय। हाँ। आ मौगी के पाछू कि हर बात कहै छै अहाँ अरे सब। मौगी अहाँ थोड़े सब भेलै, वार्ड नंबर 13 पंच भेलै। बाबू, आँय? ये सब तऽ लगबे करै छै लड़ाकू, तऽ गलती एकरा सबके होतै। केना गलती है? जब देखिए हमरा सबके- देखिए, हमरा टांग तोड़ि देने, अखने बैंडेज बना के हाँ। दिहन। जब टांग तोड़ देलक टूटल हन, या- देखियो तऽ दांत काटल के खून बहे हाथ में। कहै अरे छै जब केना करू? टांग टूटले, हाथ में दांत काटले ने, तऽ मुंह तऽ बंद नहीं होया दुनू प्राणी के। नहीं तऽ हम कहलियै थाना देबै केस हाँ करे, रे। लेकिन पंच सब छियै, अहाँ सब छियै, तें दुआरे अहाँ सब नहि थाना फैसला करू नहीं तऽ थाना जाके देबै। न पुलिस लग जाके है। देखियो, अहाँ सब चिंता नहीं करू रे। नीचा पंच, ऊपर परमेश्वर, आ जे बुढ़वा पुतहु संगे उधर गेल ओकर नाम है कामेश्वर। हाँ, तो ओकरा अरे- पर बोलबा आ बुढ़िया के बात नहीं करती। हमरा घरे पहिले चलथिन, पंचायती करथिन हमरा सबके। एकदम होते पंचायती, दूध के दूध आ पानी के पानी होते, बुझले कि नहीं बुझलिए? चल अहाँ चलू। सब शांति रहो, हल्ला गुल्ला नहीं करू। अरे वार्ड हम सब नंबर छी ना। भेलखिन, हम अरे भेलियै वार्ड सरपंच। नंबर, अही कहियो त हमर सा अकेला है, ई बेचारा कमाई है खटाई है। जहाँ तक होय हम सब करबे करै छियै। ओ बड़का भैया जे है टकला पोता से हमरा से के टांग तोड़ जा जा है। हमरा से के दस सही अरे बात ओ कहि रहल है। यहाँ के भैंसुर होते भाई नहीं? है, ओकरा हकबा दिया सतौना पुरका देखियौ, के। देखियौ। ओकरा हक दिया मुंह में, सर, सर, गलत छेद बात। अरे दिया। पहिले फैसला करू, चलू पहिले घर चलू, हमरा घरे चलू पहिले, घर चलियो। चलू। चलू, अहाँ सब फैसला बुझियौ हमरा तऽ कऽ दिअ। भैंसुरे के लोल में हेग रहल है। ओकरा आब गेलै हन पंचायतिया के बुलाबै लए। ए, पंचायतिया के सामने ओकरा मारबै। अरे जा देना। छोड़बै नहि ओकरा। देखली केकरा बोला के लाबे, कोन हाँ। पंच के सरपंच के बोला के लाबे। पंचायती दोगला कर दोगली सबके। देतै। हां, पंचायती। उसियरवा के तऽ नीक नहि होतै, कोरी फूट जेतै, आ उ मोटकी के तऽ लकवा धरतै, एहन बीमारी धरतै ने कि मोटाइ ओकर 4 दिन में छोड़ गलि पूरा, जेतै। तू दांत काट लिया है तोर में घुस के दांत काट लिया सीधा। देखले? बड़ा छोड़ा दिया तेल ओकरा। काटि लेले ओकर घर वाला के, खूने बहा देलिए। बड़ा बजर छोड़ा दिया, खसौना आबे के नहीं। टुनकी वाला आबे सबके। नहीं। गेल हन पंचायतिया के बुलाबै। जा दियौ, आने दियौ बोला के। मारबै ओते बदमाश मारबै। केना दै छियै सब कुछ में अधिया आइ दै काका, आइयो बजर पंच बाबू। खसौना बजर देखियौ खसौना सब। देखियौ आ दुनू गेलै, श्यामो के। आ गेलै दोगला पंचायती सब आ गेलै। देखियौ, आ गेलै दोगला देखियौ। दोगली सब। देखलियै? हाय हाय आ गेलै। आय मुंह में ताला के बाजू अहाँ सब। कथी आँय? ताला लगा के बोलबै? हम पंचायत के जे सरपंच छी कहियो। गलती अरे कथी हम से नहीं छै केर मौगिया से अहाँ भैंसुरवा गेली उधर सटिया के अरे मुँह में तेल लगा के बाजू हाय लबा लबा रे हम बोलै छी लबा लबा। ओए यहाँ ना यहाँ ने गाली दै छै एक दूसरे के तब तो झगड़ा होय छै। अरे एकरो मौगी बड मुजोर है, एकरो मौगी बड अच्छा मुजोर। एक बात बताओ, ये भावो के बैतू के गंडा के लगा देते तो छोड़ देते कोई कहू ना। एक बात जवाब अहाँ से दिअ। बताउ, हम बाड़ी जे है टाइम के कोरिया के पटा के साग सब्जी रोपने छी, आँय ओकरा कोदारि लऽ के हम तामै छी, कनि भिंडी होय है, घिउरा होय है, झुगनी होय है, कदुआ है, तऽ तोड़ि के बैठा। खाइ छी, बैठा। ताहि से ओकरा जलन होय, तकलीफ होय है। बैठा। हम तामै छली बाड़ी में तोता पर झगड़ा करामत केलक। नहीं है, काल दाल दाई के नाम भौ जाय के। हाँ। काल दाल पर दैया रानी बने वाला है दुनू ओ, परानी। पहिले ई बात नहीं बताओ, बोलब। पहले जी की पहिले पहले नहीं दांत। ए, चुप रहो, पहले जी की पहले दांत। रे पहले जी होए तब दांत पहले होए। हम पैदा भेलिए घर में तब नहीं सब एलै। ने कहे के मतलब ये कि जे आ ई एकर अर्थ रहे सब। अरे तू खेती अपना तमन बाप के कही, कब्जा में रखियो, तऽ अपना बिरार बाप के ये है कब्जा ने रोपतै कि अहाँ रे के बाप रोपि देबै? तऽ सजिया में है अभी, तऽ हमरा तऽ पुछल के खबर। कहिया ओ आधा आधा के आधा पुछल कहाँ के। अपना आधा रोपि लेतै, आ ओनाहि तो एकटा कुर्सी देलियै, दू आदमी रह, दूटा कुर्सी ने दियै। आइ दूटा कुर्सी गोदी में बैठ जाओ ना। आइ गोदी में बैठा लू, गोदी में बैठा लू। आइ कतऽ, आइ कतऽ। आप बोल, आ की बात फैसला सब कऽ सुनाओ। दह। हाँ, कर। देखियौ इहे पूरा उचित फैसला करू, अगर हमरा में गलती है तो हमरा थूक धरिया, ओकरा में गलती है तो ओकरा थूक धरिया। हाँ दुनू के बात सुन लेलिए ना? वार्ड नंबर जी, ई तऽ बात बहुत जटिल भऽ गेलै समस्या। आइ हाँ कनि अहाँ अपने सोच समझ के फैसला लू, कियाकि हमर दिमाग काज नहीं कर रहल अभी देख के ई सब। देखियौ अगर ओकरा पक्ष में जे फैसला करबै तऽ ओकरा मन में तकलीफ भऽ जेतै, आइ आ ओकरा जे पक्ष में बात करबै तऽ ओकरा मन में तकलीफ भऽ जेतै। एहन करै छियै है ना, दुनू आदमी के गाय में थूक धऽ दै छियै। आँय? ई सही बाद बात में ई नहि कहतै जे ओकरा किया देलियै, हमरा किया आनि देलियै। आँय? दुनू के थूक दऽ देबै तऽ दुनू कहतै कि हमरो गलती छलै, हमरो गलती छलै। भऽ गेलै। हाँ सही बात कहै छै अहाँ, तऽ की फैसला करै छी? देखियौ देखो। देखियौ हाँ सब बात के जे है निचोड़ निकालैत हमसब फैसला केली हन। ई फैसला नहीं गलती के कर है, गलती के कर है से पहले कहू। गलती तऽ तोरो में कनी मनी है या बेचारा ओकरो में कनी मनी तऽ है। फैसला की के लिए से कहू। तऽ फैसला अब ये निचोड़ हमसब जे बात के पानी छानि के वाली आ बात गलती नहीं है, सारा हाँ। वाली गलती दुनू प्राणी कर खाई है। अरे बस चुप रहू, जब हम सब फैसला करै छी तऽ अहाँ सब बोलू नहीं बीच में। हाँ चल कहियो। हम दुनू आदमी जे निचोड़ फैसला केलिए हन, हाँ। आँय, बात के बान्हि के आ पान पीलो हन छानि के, हाँ। है ना, ओहि सब बात के सुनैत हम निचोड़ फैसला निकाली हन। हाँ तो फैसला ओना निकालना जे है, कि ना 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 झगड़ा होते ओना कहियो। जे एक आदमी के अगर हम थूक दऽ देबै हाँ तऽ तकलीफ भऽ जेतै, आँय, जे हमरा थूक देलियै ओकरा किया नहि देलियै। हाँ तें दुआरे हम दुनू आदमी के गाड़ पर थूक देब, बुझलियै? तकर बाद ई फैसला जे है क्लियर भऽ जेतै। आ जकरा हमरा किया देबै? सुनू ना, आ जकरा बुरा लगलै समझो उहे आदमी खराब है, ओकरे में गलती। या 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 किया कि हम दूध के दूध आ पानी के पानी कर रहल नहीं, छी। ठीक है, ठीक है, तऽ हमरा दऽ झोक बौआ। दऽ दिअ हमरा। चल भऽ गेलै, भऽ गेलै, भऽ गेलै। मनसुखा हाँ। सामने आ, झोक झोक। यदि तोरा गाय में थूक देबै तोरा भाई के तकलीफ भऽ जेतौ जे फैसला ठीक नहि केलक, तें दुआरे जे थूक हमरा दिअ पड़तै। आ चल भऽ गेलै, भऽ गेलै, भऽ गेलै। आब फैसला जे दूध के दूध आ पानी के पानी भऽ गेलै। तऽ सब्जी हम उपजेबै साग सब्जी कि नहि? एकदम उपजे बौआ। तोरा कहि दो बीच में टोकेला नहीं। हाँ ऐ छै हमरा दुनू मौगी के थूक बारी देबै। कमल के नी तऽ बिरार यहाँ रोपतै, तू जाके नहि रोपबी। ओ अपन ठीक है, तऽ मेहनत खेबै करतौ। हम। आँय? हमहूँ खेबै ओहिमे। धान उबतै तब खइहे। ना सब्जी खेबै। हाँ। तऽ तू हमरा सब्जी दुनू मौगी खेबै? के थूक देबै। वर्णमा जी। हाँ पंच बाबू, हम तऽ दुनू के जे थूक दऽ के जे अपन फैसला कऽ देलियै, आब अहूँ जे थूक के दुनू के फैसला कऽ दियै। एकदम ई की बात बाजै छियै, ई की बात हाँ बाजै ठीक है छियै? तऽ कहै छियै। आय कथी ठीके बोले छै, हमर घर वाला के देले रहे थूक तऽ मौगी के कैला आ दे? मौगी सबके गाली दै छियै से। मर्दावा के थूक देलकै तऽ बड़ चिकल, मौगी के थूक नहि दै। हमरा मौगी के थूक धरबा, दुनू के दे दुनू के देतौ, दुनू के जुबान चले हो तब ना। दुनू के जुबान अहाँ हिनका थूक दऽ दियै, इहो अहाँके थूक दऽ देत। नहि वार्ड नंबर अहाँ दियौ, दुनू के थूक दियौ। चलू ठीक है, हम ही दऽ दै छियै। हम्म। जाउ नहा लेब, नहा लेब साबुन लगा कऽ। हमरो नहाय पड़तै। अहूँ नहा लेब, अहूँ नहा लेब। चलो पंच बाबू, चलो अपना सब चलो। जाउ जाउ, फैसला भऽ गेलै। चलू, ठीक है, चलू। एक तऽ समाज जे कल्ला पहाड़ है का, आइ केहन केहन पंचायती के हमसब डील करै छियै का, आइ आ ई तऽ छोटे मोट पंचायती छलै का।